नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और अहाँ के चहिता कलाकार ढोरबा मंगला चुनालाल फोंफी सब गोटे के साथ में अपने उपस्थित छी। की कहू, अखन किछु देर पहिले हम सब लाइव आयल छलहुँ हन, लेकिन पता नहि की तकनीकी खराबी छै, नेटवर्क के प्रॉब्लम छै या जे मानल जाय, ओहिके वजहसँ साउंड नहि आबि रहल छलै हन, जाहिके वजहसँ फेर ओ लाइवके काटऽ पड़ल आओर दोबारा आबऽ पड़ल। लेकिन अखन अहाँ सब सबसँ पहिले जे व्यक्ति जुड़ब तऽ पहिले अहाँ सब ई लिखब कि साउंड अबैया कि नहि, एहिके बादे जाकऽ जे छै से हमसब बुझब जे साउंड अहाँ सबके पास पहुँचैया, कियाकि अखन हमरा सबके साथ सबसँ पहिला प्रॉब्लम इएह अबै छलै हन साउंडेके लऽ कऽ। तऽ हम जानऽ चाहै छी कि मतलब ई साउंड अबैया कि नहि अहाँ सबके पासमे पहिले, ओहिके बादे जाकऽ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनेलाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन कुछ देर पहिले हम सब गोटा लाइव में छलहुँ बैसल, साउंड के वजह से बैक होय पड़ल हमरा सबके, फेर से लाइव आबऽ पड़ल। अब आवाज आ रहा है, सही है, चलू। चलू, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। चलू। जे अहाँ बता देलहुँ, नहि तऽ एते खाल हम फेर बड़बड़ैतहुँ आ फेर लास्ट में कहितहुँ अहाँ नहि आयल आवाज। नमस्कार सबके प्रणाम पंखा के दर्शक बंद बंधु, करू। हम छी मंगला और बहुत दिन से अहाँ सब कमेंट करै छलियै कि लाइव नहि आबै छी, अहाँ सब लाइव नहि आबै छी। तऽ हम सब आइ कोशिश केलहुँ सब आदमी मिलके कि लाइव आबी आ सब गोटे से गपशप करी। तऽ सब गोटे चैनल पर बनल रहू, साथ ही लाइव के ज्यादा से ज्यादा शेयर भी अहाँ सब करू और कमेंट नीक नीक कमेंट करू। नमस्कार दर्शक बंधु, हम छी ढोरबा और अपने सबके लाड़ प्यार आशीर्वाद से हम सब एते आगा बढ़ै छी, अपने सबके सपोर्ट से। तहिना अपने सब जे है सपोर्ट करल करू और नीक नीक वीडियो हमरा सबके बीच में जे बनैया ओकरा सब देखल करू और चैनल के देख कऽ चैनल के आगा बढ़ाबू। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके गोर लगै छी और बहुत बहुत धन्यवाद से कहि रहल छी, कियाकि अहीं सबके वजह से आइ हम सब एते आगे बढ़ि रहल छी, मतलब दिन पर दिन हमरा सबके मनोबल बढ़ल जाइ है। लेकिन एगो बात छै, आइ पता नहीं हमरा सबके साथे मजाक भऽ रहल, नेट मजाक कर रहल है कि की मजाक कर रहल है, शायद अहूँ सब परेशान भऽ जायब कि बार बार ई सब लाइव आबै छथिन फिर कट भऽ जाइ छै किया। अहीं सब लिखने छथिन हँ, मतलब वॉइस नहि अबै छलै हमरा सबके। तऽ दर्शक बंधु, अखन हमसब जतेक हमर सबके जे छै से कलाकारके टीम सब छै, सब पूरा टीमके लऽ कऽ अपने सबके बीचमे छी। आओर एते दिनसँ हमरा सबके अहाँ इएह बात पूछब कि बेर बेर कमेंटो करै छलहुँ कि जे लाइव अहाँ सब नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। लाइव नहि अबऽके वजहसँ ई छलै हन मेन कि अखन मौसम किछु तितर बितर भऽ गेल छलै, कखनो बरसात कखनो धूप, आओर ओहिमे अगर शूटिंग अगर नहि केलहुँ हमसब तऽ फेर अहाँ सबके पास वीडियो नहि जेतै, तऽ अहाँ सब कहबै नया वीडियो किया नहि आबि रहल यऽ। ताहि दुआरे हमसब एहनो मौसममे बारिशो होइतमे हमसब शूटिंग केलहुँ। कई वीडियोमे अहाँ सब इहो देखने हेबै कि पूरा पानि पानि हेतै बैकग्राउंडमे, आओर बारिशेमे हमसब शूटिंग कऽ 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 वीडियो एकत्रित केलहुँ ताकि अहाँ सबके पास हर दिन एक मतलब रिलीज कऽ पाबी, अहाँ सबके पासमे पहुँचा पाबी वीडियो, अपने सब घर बैसल आनन्द लिअ। देख लियौ चूना लाल जी के एकदम मतलब ओरिजिनल मोछ नहि कहब, डुप्लीकेट मोछ लऽ कऽ उपस्थित छै आ ओरिजिनल मुँह लऽ कऽ या झूना लाल उपस्थित छै। दुनू गोटे दुनू सारू आइ बीचमे बैसल छै आओर दुनू सारूके जे छै से जे भी हिनका सबसँ बात करबाक अइ, ई छै ढोरबा जी, मंगला जी आओर फोफी जी, बुलु बुलु मतलब आसमानी मे छै। हँ, आसमानी कलर के एकदम पहिर कऽ छथिन बैसल। हमसब शूटिंग करै छलहुँ आओर शूटिंग से जखने फ्री भेलहुँ तऽ हमसब तुरंत चाहलहुँ कि लाइव अबी, कियाकि बहुत दिन भऽ गेल रहै अहाँ सबसँ बात केला। मनीष जी, सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद, कियाकि अहाँ बहुत दिनसँ कमेंट करै छलहुँ हन कि लाइव किया नहि अबै छै। की बताउ, हमरा सबके साथ दिक्कत रहै कि शूटिंगेमे ने तते व्यस्त भऽ जाइ छलियै आओर राति एतेक ज्यादा भऽ जाइ छलै हन, जाहि वजहसँ ई सोचै छलियै कि अगर लाइव एबै तऽ मतलब अहाँ सब देख पेबै लाइव कि नहि देख पेबै। टाइम टेबुल अगर लाइव एबै तबे अहाँ सबके पासमे बढ़िआँ रहतै, ताहि लऽ कऽ हमसब लाइव नहि आबि पबै छलहुँ हन। लेकिन चलू लाइव एलहुँ हन। मनीष जी, बहुत बहुत धन्यवाद जे अपने वीडियो देखैत रहै छी, हर दिन कमेंट करै छी। आओर जते गोटा छी जल्दी जल्दी जुड़ू आ जल्दी सब गोटा जल्दी। बढ़िया बढ़िया भाभी जी कमेंट आप करू। बहुत अच्छा लग रही हैं। चलू फोफी जी अहाँके कहि रहल छथिन भाभी जी बहुत अच्छा लग रही हैं। Thank you, धन्यवाद। प्रजापति चौधरी जी बहुत बहुत धन्यवाद। दीपक, अहाँ कहने रहियै कि अपना बारेमे एगो ब्लॉग बनायब, ओहिमे यूट्यूबमे कतेक चैनल अइ आओर पूरा कलाकार सबके केना केना काम देली। देखू मनीष जी, मेन छै जे अहाँ बहुत दिनसँ लिख रहल छी जे अपना बारेमे एगो ब्लॉग बनायब, तऽ हम बहुत जल्दी अहाँके ब्लॉग बनायब आओर हमर जर्नी केना रहलै यूट्यूबके, यूट्यूबमे हम केना काम शुरू केलियै, शुरुआती दौरमे केना रहै, यूट्यूबके साथ केना हम जुड़ल रहलियै, केना एते सब्सक्राइबर भेलै, कतेक चैनल छै, केना काज करै छियै, सारा सिस्टम पूरा बढ़िआँ एक ब्लॉग वीडियो लऽ कऽ अपनेके बीचमे आयब। ओहिमे हमर सारा चीज रहतै जे अहाँ सबके पास पहुँचत आओर सारा चीजके बारेमे देखबै। बहुत जल्द एक बढ़िआँसँ बना कऽ अहाँ सबके बीच जरूर देब अपन। दरभंगामे कहाँ रहने, आप दरभंगाके कहाँ रहने वाले? लहेरियासरायके हमसब छी। हमरा सबके दरभंगामे लहेरियासराय छै घर। मुहर्रम का वीडियो तो आप लोग बनाए नहीं, मगर रक्षाबंधन वीडियो बहुत। देखियौ, मुहर्रम, ईद या बकरीद या बहुत सारा एहन पर्व छै तऽ जाहिके बारेमे लिखैत रहै छथिन कि जे आप लोग नहीं बनाए। देखियौ, मेन चीज ई छै कि जे पर्व त्योहार जे छै, पर्व त्योहार जतेक अबै छै सब पर हमसब चाहै छी कि जे बनाबी वीडियो, लेकिन किछु चीज एहन छै जाहिके बारेमे पूर्ण जानकारी नहि रहै छै। ओहिमे कोनो तरहके शब्दमे या किछु कहानीमे त्रुटि नहि भऽ जाय जाहिसँ कि अहाँ सबके मनमे ठेस पहुँचै, ताहि दुआरे बहुत सारा चीज छै जे नहि बनाबऽ करै छै। पहिले चाहै छियै ओकरा बारेमे पूरा जानकारी एकत्रित कऽ ली। अगर अहाँ सबके फरमाइश छै तऽ आगेसँ ध्यान रखबै आओर जरूर एहि चीजके वीडियो बनेबै। फोफी जी, अहाँ बाजि नहि रहल छियै, सब दर्शक सब चुप नहि रहियौ, सब आदमी देख रहल छथिन लाइव। आओर आटा से ज्यादा डाटा महंगा छै, ताहि दुआरे हम चाहै छी कि सब आदमी अपना दिल के बात कहियौ, हुनको सबके दिल के बात सुनियौ आओर कम समय में ज्यादा से ज्यादा बात होइ, कियाकि गर्मी के समय छै। हँ, आओर गर्मी के समय में जे छै से के कहाँ से कतऽ से केना देखैत हेथिन कोनो ठीक ई नहि छै, ताहि दुआरे। हँ, और बनाए तो भी काफी मतलब लेट भी भ रहल छै, भऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे कते गोटे के नींद भी लागि गेल होतन। हँ, तऽ ताहि दुआरे ढोरबा जी, चुप किया छै? कनि मौसम के बना दियौ अहाँ, एगो अलाप दियौ तऽ एकदम मौसमी रंगीन भऽ जेतै। हँ, कनि दियौ। दियौ। दियौ, दियौ। दियौ, दियौ। अखन सावन के से लहर चलि रहल हँ। बहुते लोक सब जे है बाबा धाम जाके सेहो तैयारी कऽ रहल छथिन। तऽ जे है सावने के लहर पर जे एकटा दऽ रहल छी मनोरंजन अपने के बीच में। अरे सावन के महीना कुर्सी पवन करे शोर। अरे वाह! आज अरे झूमे जैसे वैसे बलमा नाचे मोर। बलमा नाचे मोर। अरे सावन के महीना पवन करे शोर, सावन के महीना पवन करे शोर, जिया रे झूमे जैसे वैसे बलमा नाचे मोर। रे झूमे ऐसे जैसे वन बलमा में नाचे मोर। जैसे वन में नाचे मोर। बुझियौ, मोर के बारे में लोक कहै छथिन। मोर के बारे में कहै छै बलमा के। वन में नाचे मोर। वन में नाचे आ हमरा बुझाइ छै कि बलमा नाचै छै, बुझियौ। बुझियौ। मंगला जी, दियौ कनि एक जो छै से बढ़िआँ से एगो कनि जे माहौल बना दियौ। सावने पर दिए के? हँ। दियौ। सावन का महीना आया है, घटा से बरसा है पानी, बेमाहिया बुझा दे प्यास बुझाई हो, ऐसे में सनम तूने। मैथिली जे अगर गेबै सब गोटे तऽ आओर सुन्दर लगतै। मैथिली। देखियौ, मैथिली चैनल छै, मैथिली प्रोग्राम रहबाक चाही, मैथिली में बजियौ जरूर, और मिथिला मिथिला के मैथिली चीज दियौ ताकि ओ एक और खुशबू, एक अलग सुगंध एतै, कियाकि जते मैथिली बजबू ओते बढ़िया। की झूना लाल जी, अहूँ आइ मैथिली में गेबै? झूना लाल जी भी गेथिन, खोबी जी भी सुनेथिन, सब आदमी मैथिली में। पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ निक लगैया सजनी आँख के गजरा, बड़ नीक लगैया सजनी आँख के गजरा। पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा, बड़ा नीक लगैया सजनी आँख के गजरा। बड़ा नीक लगैया सजनी आँख के गजरा। खोबी जी, एगो अहाँ दियौ। हम? हाँ, दियौ। हाँ। जते गोटे जुड़लहुँ हँ सब गोटे के प्रणाम, नमस्कार। ज्यादा से ज्यादा आदमी अहाँ सब जुड़ू और लाइव में जे भी अहाँ सबके दिल के बात यऽ से कर सकै छी। ढोरबा जी, मंगला जी, फोफी जी, चूनालाल, झूनालाल सब गोटे छथिन हमसब हर रोज बहुत मेहनतसँ वीडियो बनाबै छी। हमर सबके जे चैनल अइ, एक हमर सबके चैनल चलि गेल छलै हन एक साल पर मे वापस रिटर्न भेल हन Maithili drama company. Maithili drama company अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि ओहि पर हर दिन वीडियो नया नया मतलब बनै छै, ओहो पर अबै छै। तऽ Maithili drama company, Phophi blog, Mithila Dham आओर की कहै छै चूनालाल ब्लॉग, ब्लॉग, ई सारा चैनल के अपने सब जे छै सब्सक्राइब कऽ लेब। कनि फोफी जी एगो गीत दियौ पहिले अहाँ। छोड़ल नहि जायत। छोड़ल नहि जायत अहाँके। एहिमे कोन बात छै? और फेसबुक पर में हमर सबके वीडियो पेज पर में अबैत रहै छै। फेसबुक पेज जे छै से चूनालाल कॉमेडी और मैथिली कॉमेडी ढोलका, ई दुनू पेज पर में अपने सब जरूर जे छै से देखब। फोफी जी अहाँके छोड़ल नहि जेतै अहाँ। कनि फोफी जी के लगा दियौ। हाँ। अखन धन रोपनी के सेहो सीजन चलि रहल यऽ, वाह, सेहो पर जे है नगमा सुना रहल छी। सुना दियौ। आय, अरे निहुर निहुर का रोपी बहिना आगिर मलहारी धान गे, आ निहुर निहुर का रोपी बहिना गिर मलहारी धान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठया रे भगवान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठया रे भगवान गे, निहुर निहुर का रोपी बहिना, अरे निहुर निहुर का रोपी बहिना गिर मलहारी धान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठया रे भगवान गे, गिरहतवा लगबै छै बहिना बैठया रे भगवान गे। आब जे छै से फोफी जी के बहुत देर से कते कमेंट आबि गेलै हन फोफी जी के बारे में। भैया जी सुनील छला बिहारी का शिव गीत सुनाइए। जरूर जरूर जरूर, ओहो सब हेतै, बेरा बेरी सब गोटे छथिन और अहाँ सब भी। भैया अपने सब गोटे के घर कतऽ अछि? सब गोटे हमसब मिथिला मैथिली के छी, दरभंगा के छी। कनि दियौ फोफी जी। हाँ, एते समय नहि लगैयौ। डाटा की करू, आटा ज्यादा महंगा डाटा छै। ई अहाँ लाइव में छियै दियौ और दियौ दियौ। जल्द से जल्द कम समय में बाबा के ज्यादा एगो बात गीत भऽ जायके ज्यादा चाही। से ज्यादा बात करियौ। दियौ, सोचियौ। जगा दियौ ओ हुनका। बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, अरे कहिया ये पाटिया पलसर पर चढ़बा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा। ओ, कनि चुनालाल जी गाबि दियौ, गाबि दियौ। ए दियौ गाबि बाबा दियौ। दियौ। चुनालाल जी दियौ, चुनालाल जी दियौ चुनालाल जी। हाँ, सावन अबऽ वाला यऽ और सावन के तैयारी हमसब कऽ रहल छी बढ़िया सँ और अहाँ सब गोटे सँ राय। सोमवारी सेहो आबै वाला यऽ। सोमवारी अबऽ वाला यऽ और हम सब चाहै छी जे एहि बेर सावन में फेर बढ़िया बढ़िया भक्ति वीडियो सब बनाबी। अहाँ सब भक्ति वीडियो से कतेक मतलब खुश छी से कनि अहाँ सब कमेंट करू कि अहाँ सबके अगर हम सब भक्ति वीडियो बनाबी तऽ की बढ़िया रहतै ने सावन में? अपने सब कमेंट करू कि जी। कई तरह के वीडियो सब बनायल जाउ सावन में, ओहि सब विषय वस्तु पर में हम सब काम करबै। हम सब तऽ इहो चाहबै कि मतलब ई जे छै से देवघर के जे वीडियो कांवर वाला होइया, ओहो सब जे छै से बोलबम वीडियो वाला। बोलबम वाला, ओहो सब हम सब बनाबी। लेकिन मुदा अहाँ सबके भी किछु हमरा मतलब फीडबैक चाही जे अहाँ सब कई तरह के राय दै छी हमरा सबके जी। कोई तरह के मैटर पर कहानी बने के चाही। ढोरबा भैया दरभंगा में कतऽ घर भेल? सरकार सब आदमी दरभंगा लहेरियासराय के छी हमसब। चुनालाल कुछ नहीं बोल रहे हैं। संजय कुमार जी की करिए, अपना भरि तऽ हम चाहै छियै कि सब कलाकार बात करिए। आब सब अहाँके बियाहे नहि भऽ रहल ओहिके शोक से नहि कुछ बाजि रहल यहाँ सब सब कहै छै बिहारे कलंकी कन्या के देखे चिंता में छथि। हँ की संजय फोफी जी के बियाह भऽ गेल की? हैया फोफी जी बाबा, देखै छी छथि, सिन्दूर लागल छै। देख लियौ। देख लियौ मांग। लाइसेंस पहिले देखा देलक देखलियै जे पाछा ने लोक करत हमरा। ओम शंकर मंडल चुनालाल भाई की हाल? बहुत बढ़िया, बहुत नीक। ओम शंकर जी अहाँ केहन छी? चलू बहुत बढ़िया, बहुत सुंदर। फोफी जी अहाँ नहि गेलियै? लिअ। कथी गाओ? हर बेर तऽ बैठे गेलै हन। उगना रे हैरो उगना हमार भांग पिसना कतऽ गेलै रुसना केतेक तोरा तकियौ रो एही बान में एहे बान में हैरो उगना हमार भांग पिसना कतऽ गेलै रुसना केतेक केतेक तोरा तकलो रे एहे बान में एहे बान में। हम प्यासल छी प्यास बुझा दे ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे अपना ओ अपना चक्का से गंगा बहा दे। हैरो उगना हैरो उगना हमारे भांग पिसना कता गेला रुसना कतेक तोरा पटलो रे एहे बान में हे! एहे बान में। हैरो ना कपार भागा पिसना गंगा रुसना कतेक तोरा पटलो रे एहे बान में एहे बान में। जय हो। चलू, बहुत बहुत धन्यवाद जते गोटे जुड़ि रहल छी सब गोटे के बहुत जे बहुत भी धन्यवाद। गलती सब गर्मी बिहार के माफ करब गर्मी अहाँ सब। बहुत छै, अहाँ सबके इम्हर गर्मी कते पड़ैया जरूर लिखू। और अखन तक कहै छै जे आब नेपाल से पानिओ छोड़ि देलकै हन तऽ बाढ़िओ अबऽ वाला छै, पता नहि अहाँ सबके इम्हर बाढ़ि आयल हन कि नहि। झूनालाल जी हाँ। इम्हर आउ, मानि लिअ बाढ़ि राति इम्हर आउ ने, मानि लिअ रातिमे बाढ़ि एलै, बाढ़िमे एकाएक पूरा पानि भरि गेलै, अगर एतऽसँ भागऽ पड़ै तऽ सबसँ पहिले अहाँ भागि कऽ कतऽ जेबै? सबसे पहिले भागि के तऽ जेबै रोड पर। रोड पर? हाँ। मानि लिअ रोडो पर पानि छै आ रोड डूबि गेलै, तब अहाँ कतऽ जेबै? तब एके बेर मोन हेतै तऽ ससुरालो जा सकै छी। बुझियौ मतलब बाढ़ि। अच्छा, बात पर गौर करियौ, हम कहलियै बाढ़ि एतै पूरा पानि भरि जेतै तऽ अहाँ कतऽ भागि कऽ जेबै, तऽ ई कहलखिन रोड पर। अगर रोडो डूबि गेलै तऽ कतऽ भागि कऽ जेबै, तऽ कहलकै ससुरारिमे। आ बुझि लियौ जब रोडे डूबि गेलै तऽ अहाँ ससुरारि केना जेबै? जाइके नाव पर चलि जेबै ने। अच्छा, नाव पर अहाँ जेबै। अगर नाव, अच्छा ससुरारि अहाँ कहलियै जेबै, ससुरारि अहाँ किया जेबै? गाँव घरमे रहतै पूरा पानि सब थी, हमरा ससुरारि मे ऊँच छै। अच्छा, ससुरारि अहाँ हाँ। ससुरारि अहाँके कतऽ यऽ से पहिले ई कहू। हमर ससुरारि छै खुटौना। खुटौना भेल अहाँके तऽ ई नेपाल कहू के अच्छा ई कहू जे कोनो जे छै से अहाँके पचमंजिला के ऊपर मे ससुरारि यऽ कि ससुरारि तऽ अहाँके नेपाल के सटले यऽ ने यौ? और सटले छै जल्दी कनि बाढ़ि अटले छै। तऽ और जल्दी अहाँके अथी भऽ जायत ने, डूबि जायब। हे, हाँ, तऽ कहना ससुरारि भागि जेथिन। देखियौ कहलकै इएह सब जे फसले इएह सब तऽ बात जे छै। गुमान छै हमरा, आहा। हम छी मिथिला क गुमान छै हमरा, हम छी मिथिला क सब ठन बजै छी, सब ठन बजै छी अपन भाषा गाम के, गुमान छै हमरा, हम छी मिथिला के गुमान छै हमरा, हम छी मिथिला के। जल्दी जल्दी अपने सब लाइव में जुड़ू और सब कलाकार से दिल के बात करू। और एक सवाल अपने सबके फेर पूछि रहल छी कि एहि बीच में जे हम सब वीडियो बनेलहुँ हन हफ्ता 10 दिन से, तऽ एहि बीच में सबसँ बढ़िया वीडियो अहाँ सबके कोन सा लागल और हमर सबके कोन चैनल पर का सारा वीडियो अहाँ सबके ज्यादा नीक लगैया? हमर सबके वीडियो जेना Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Chunalal express, Chunalal blog, Dhorba express, एहि सब पर रिलीज होइया। और एहि बीच में जे वीडियो सब जते बनल हन एहिमे सब वीडियो में सबसँ ज्यादा अहाँ सबके सुंदर कोन वाला वीडियो लागल, ई अहाँ सब कनि बताउ, ताकि हम सब जे छै से ओहि तरह के वीडियो आगे से आगे बनाबी, ओहि तरह के सब्जेक्ट पर हम सब काम करी। बहुत सारा गोटे जुड़लखिन हन, जते गोटे जुड़लखिन हन सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब जे छै से अपन कीमती समय दऽ रहल छी एहि पर में। तऽ अहाँ सब सबसँ पहिले बताउ कि कोन वाला अहाँ सबके ज्यादा वीडियो बढ़िया लागल हन एहि बीच में जे हम सब बनेलहुँ हन? एहि बीच के वीडियो अहाँ सबके कोन नीक लागल वीडियो ओ देखे कमेंट के माध्यम से बतैयौ। जुलाई महीना के, जुलाई महीना के एहि हाँ, महीना में जे जुलाई हम महीना सब के कौन सा वीडियो बढ़िया लगल? सबसे बढ़िया कोन लागल? इसका वाला क्या था, कौन सा वीडियो छलै हन? कौन सा छलै? ओ तते स्पीड में लेके चलि गेलै ने। ये रिश्ता क्या कहलाता है। हँ। अहाँके पता लागि गेल? जी, सावन वाला वीडियो बनाउ। सावन न वीडियो जरूर। सावन तऽ आबि रहल छै आओर एहि सावन में जे छै से सावने वाला वीडियो ज्यादा चढ़ि जेतै पहिला सोमवारी। सावन 22 के तारीख छै। महीना। वएह सब ज्यादा चलतै। हम मुंबई से बोल रहे हैं जो कहै छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अपने मुम्बईसँ मे छी आओर मुम्बईसँ सब वीडियो अपने सब जे छै से देखै छी। सब वीडियो बहुत बढ़िआँ है। चलू, बहुत बहुत धन्यवाद। एगो लिखलखिन, सब वीडियो बरसाती वाला, धान रोपे वाला। चलू, धान रोपऽ वाला वीडियो अहाँ सबके बढ़िआँ लागल। शादी से पहले बच्चा वाला, ओ शादी से पहले बच्चा, कुमार वाला। अच्छा, फोफी के हस्बैंड इंडियन है या नेपाली? बुझियौ, ई तऽ फोफी जी हैया छथिन, इंडियन छथिन कि नेपाली? फोफी जी, अहाँ अहाँ अपने बारेमे खुलि कऽ हिनका सबके कहियौ ताकि सब दर्शक बंधु बुझथिन। ना हम इंडियन छी मतलब पूरे तरीके से, ना नेपाली, बीच बॉर्डर के छी। बॉर्डर के छियै ने? एहिमे लिख रहल छथिन अहाँके बारेमे बहुत सारा दर्शक बंधु, अहाँके बारेमे विशेष जानकारी चाहै छथिन। नहीं, हम मतलब बॉर्डर साइड के छियै ने नेपाल। ढोरबा जी, कनि गाबि कऽ सुना देबै, सैया जी के तोड़ल देहिया। चलू, इहो गाबि देथिन। सब वीडियो जरूर। जबर आपका फरमाइश पूरा होगा। सब वीडियो जबरदस्त रहैया। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। खेत में नापा जोखी, खेत में नापा जोखी वाला। चलू, ओ अमीन वाला वीडियो। अमीन बहुत नापे बढ़िया। जमीन। घरवा में नापे जमीन। चलू, फोफी जी को बहुत सुंदर लग रही हैं। चलू, फोफी जी जे छै से कनि फ्रंट बात में ई अहाँ छै आइयो ने कनि आगू कि भऽ कऽ। साड़ी न पहिरने छियै, साड़ी पहिर के लाइव आयल छी, ताहि दुआरे शायद हिनका सबके सुंदर लागै छै। हम मधुबनी से आदिना बोल रहल छी। बचलियै। संजय अखन कुमार, बियाह बहुत भऽ बहुत गेल। धन्यवाद संजय जी अहाँके। ढोरबा के बुढ़वा वाला वीडियो बनाओ, प्रेमांशु दास। जा। तऽ बुढ़वा वाला तऽ ई रुक वीडियो देखबै। तऽ हर क्या दिन हो। अहाँ कहलियै बुढ़वा वाला बनाओ तऽ धड़ाक से गमछा हटा देलक। मुम्बई सिनेमा वीडियो सुबह देखै छी हम बहुत। कथी छलै कमेंट? भागलै। हम मधुबनी से बोल रहे हैं। ढोरबा जी के सैया तो बोला बेगूसराय जिला से। गाबि दियौ, गाबि दियौ ओ वला सैया जी के। हँ, कनि जे छै से गमछा माथा पर धऽ कऽ गाबि देबै। गमछा। ढोरबा जी दियौ, रोते, दियौ। रोते बहुत अच्छा है। दीपक जी, आप बॉलीवुड के भी फेल कर दिए हैं, आपका कॉमेडी वर्ल्ड क्लास फेमस है। गौतम जी, बहुत बहुत धन्यवाद गौतम जी। बॉलीवुड के तो नहीं फेल के लिए हम, लेकिन मैथिली में एक नया चीज करऽ के प्रयास में छी। बस कनि मनि जे छै से अखन काज कऽ रहल छी। अहाँ सबके सब आदमीके आशीर्वाद रहतै, नीक रहतै तऽ एनाहिते आओर बढ़िआँ से बढ़िआँ रहतै। लव यू ढोरबा जी, चंदन जी। बहुत बहुत धन्यवाद चंदन जी। I love अपने you जुड़लहुँ डार्लिंग। हन। चंदन जी, I love you. चलू, बहुत बहुत धन्यवाद। अरे बहे पूरा बैया रे ननदी। ओ हो। मजबूर है इसलिए खड़ा नहीं हो सकते। ओना में पेंट देखाई भऽ जेतै। अरे बहे पूरा बैया रे ननदी, पवनमा करे रे सो। हो करे जा। बाप रे बाप। ए झूला लाल जी, कनि डांस कर दियौ। अपने डांस कर दियौ। पोता ओतै सँ। सऊदी में जाके बैठल है क आ, है। आ हमर देह जे गतर गतर बुझौ टूटि रहल है, अंग अंग ऐंठ रहल है, बुझलियै? आब दिल के बतिया केकरा से कहियै? अरे करुआ तेल। अरे दिल के बतिया हमरा कहलो के जाइया। आ पिया बिनु हमरा रहलो न जाइया। ओहो। या देवर से नहीं मन लागैया। अरे बहे पूरा बैया रे ननदी, जिया हो। पवनवा करे रे सो, असैया के तोरल कर दहिया। आई बाप रे, ए राजा के तोरल कर दहिया। की करियै? ए झुनालाल जी, कनि करुआ तेल आ लहसुन गरम कऽ के आइ हमरा मालिश कऽ देबा अहाँ। अच्छा, ठीक है। असैया के तोरल कर दहिया आ दरदिया उठे पड़े तो सैया के तोरल कर दहिया। दिया उठे पड़े तो राजा के तोरल कर दहिया। बाहे पूरा भैया रे ननदी, करे रे सो। राजा जी के तोरा देहिया, अरे सैया जी के तोरा देहिया, दादा दिया करे। चावल भेल छै फूले फाले। हम चाहै छी मोर लगा दिए कनी। देखलियै हार छथिन ओ। पूरा के पूरा एकदम गर्दा ढोरबा जी मचा देलखिन हन। अगर गर्दा उदिया पानि छीटू जल्दी से। यौ, तऽ लड़ाई से भी पानि के बहुत जरूरत छै अभी। अहाँके वीडियो हम बहुत देखै छी, बहुत सुन्दर लगैत रहैए। अहाँ सबके मैथिली फिल्म बनेबाक चाही, अपने सब एक्टिंग बड़ा नीक लगै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद, आशीर्वाद दियौ जे आगे फिल्म भी बनै। ढोरबा का इंग्लिश कनि कहियो ने बोले के लेल जी। हाँ, देखियौ, हिनकर जे अंग्रेजी रहै छै ओ डिक्शनरी से हटि कऽ रहै छै, ताहि दुआरे कृपया कऽ कऽ अगर ई अंग्रेजी बजता तऽ ओ डिक्शनरी में जाकऽ अहाँ सब नहि नोट करब। कर। नहि सर्च करब। नहि सर्च नहि करब, कियाकि भेटत नहि। ओ डिक्शनरी जे ई पढ़लखिन ने, ओ बनलाके बाद ओ डिक्शनरीए के की भेलै यौ, ओकरा मूसा खा गेलै। लोक तऽ अंग्रेजी के डिक्शनरी के लोक बारीकी से जे है पढ़ स्पेलिंग कऽ कऽ के पढ़ै छथिन, लेकिन हम की करियै, डिक्शनरी के सिलौट पर पीस कऽ आ गिलास में जे चम्मच से हिला देलियै आ ओकरा गड़गड़ा कऽ पी गेलियै। वाह। तें दुआरे एखन तक Good English के? हाँ, ए, good English, जेना general ताकत के knowledge। चीज। कनि इंग्लिश कनि। अच्छा, फोफी जी के, अच्छा सुनू, अहाँ अहाँ अंग्रेजी में हाँ, अंग्रेजी में फोफी जी के के बारे में। खूबसूरती के बारे में अहाँ कनि अंग्रेजी में कहियौ। हाँ, खूबसूरती के बारे में। हिनका देखियौ आ हिनका खूबसूरती के बारे में अहाँ कनि चर्चा पूरा करू। एकदम चर्चा करी अंग्रेजी में। What did you see now? What did you see now? What did you see? Verification of the what did you see? अरे, वेरिफिकेशन किया करै छियै? खूबसूरती के बारे में कहता है वेरिफिकेशन करियौ। अंग्रेजी की जब तूफान चलती है तो बीच में ये शब्द आ जाती है। सबके कागज उधिया जाइ छै। पता नहीं लगता। अच्छा। यो, यो, अच्छा, नॉन स्टॉप, नॉन नॉन stop. Stop, बिना। Yeah, the one that's like name, the vaccine, and the C4PT, as well saying that beautiful and parliament, and she's all like what I saying. I just see what is beautiful, girl, full, I just see that working at the here. Can't be ना करना दिया आ कान के बलिया। वो बुरा ये वो my this is and for this is smart like my focus is my this way गुजर कुमार चौरकी लाल and beauty what about what is like the bleaching powder is like आ झूना लाल एकर is wearing process here one Jhuna Lal Jhuna Lal. and rich अबियो, by अबियो। all by Jhuna Lal अहूँ, अहूँ। अरे विश्व कुमार this one किसी दोनों सारो ये मान लो खींच के बाहर हो। इंडियन भारू। I hate you, don't touch me, my darling sweetheart. Okay, good night. I love you. Show me your right toy. जय हिंद, जय भारत। आब अहाँ सब कहियो कि ई अंग्रेजी कतौ, एहिमे ब्लीचिंग पाउडर कतौ से एलै, वेरिफिकेशन कतौ से भेलै, सारू इंडियन भारू? अहाँ सब की समझलियै से कमेंट करू एकर भाषा। हाँ, वाह, अहाँ सब जल्दी जल्दी लिखू कि एहि अंग्रेजी में क्या गो शब्द अहाँ सब समझलियै। क्या भेलै यौ? क्या कर एको गो नहि बुझलखिन की? एको गो शायद नहि, सही में नहि बुझलखिन। अंग्रेजी तऽ बजऽ नहि आबैया, लेकिन नकल रखने छी हम। अच्छा झूना लाल जी, अच्छा एगो बात, एक सवाल और अहाँके। पता नहीं, नहीं जाने अहाँ से सवाल पूछऽ के किया मोन करत रहैया। मानि लियौ अहाँ सुतल छियै, एक आ एक अहाँ सुतल छियै आ राति, झूना लाल जी, जेना अहाँ सुतल छियै बेड पर, 12-1 बाजि रहल छै, खराटा नींद मारै छियै, बेड अचानक से हिलऽ लगलै। करना करी। बेड, सुनियो ने, बेड अचानक से हिलऽ लगलै राति में। ठाढ़ भऽ जइयौ, ठाढ़। बेड अचानक से हिलऽ लगलै आ लोग खिड़की अहाँ जाकऽ खोलबै आ लोग कहलकै भूकंप भेलै, भूकंप भेलै, तऽ अहाँ की करबै? अहाँ तीन मंजिला पर सुतल छियै। तब तऽ एतबाके धड़फड़ा के गिरे सकै छियै। नहि, अहाँ की तीन मंजिला पर अहाँ सुतल छियै छत पर में आ राति में 3 बजे में अहाँके बेड हिलऽ लागल, तऽ अहाँ की करबै? भूकंप भेलै, भूकंप भेलै लोग करतै तऽ। तऽ लोक करतै तऽ हमरा तऽ मजबूरी में कतौ घुसऽ पड़त हमरा। केना घुसबै अहाँ? कहबै मंजिला पर छियै। नहि, अगर भागे के बात एतै ओतऽ से, जेना सब लोग भागैत रहतै, तऽ अहाँ भागि कऽ पहिले कतऽ जेबै? पहिले भागि के जेबै तऽ सीधे मैदान में घुसबै। कोन मैदान में? फील्ड में जेना होइ छै तेना। झाड़ फील्ड जेना, यानी मरे से पहिले झाड़ फील्ड के मरी, कतऽ अहाँ जेबै? फील्ड में जाके रुकबै। तऽ आइ भूकंप होतै। घर से निकलबै केना? कते बढ़िया बात कहलखिन हन कि भूकंप जखन एतै तऽ फील्ड में जेथिन, मतलब जतऽ भी घर दुहारि सबसँ दूर जेथिन, जतऽ खाली हाँ। जहाँ गाछ वृक्ष ना, रहै। घर सब लग रुकबै, सीधे चपा। पिछला बेर चूना लाल जी से पूछले थी, कल के कलकतिया गाछ पर कूद जेबै हम। आब बुझियौ, कलकतिया गाछ नहि गिरतै की भूकंप में? कलकतिया गाछ पर सीधे ठहरो टूटि सकै छै। गिर सकैया, देख लियौ झूना लाल जी कते काबिल छथिन, तब तऽ आइ तक गेलखिन मेरा महबूबा आया है। अगर अगर बेसी हेतै तकर बाद की करतै? बेसी हेतै तऽ की करबै? बेसी होतै तऽ तकर बाद तऽ ऊपरे वाला जाइ के लेके अथी टिकट कटि। टिकट के लिए। मतलब ऊपर टिकट कटि गेलै। हाँ। आँय? दीपक दीवाना जी, बंजारन वाला वीडियो जो है जी, बंजारन वाला भी वीडियो जरूर बन। देखियौ, बंजारन वाला तऽ हम कए गो एपिसोड बनेलहुँ और अहाँ सब कहबै तऽ ओहो जरूर हेतै। मंगला जी को कहिए ना गाना गाने के लिए। मुंडन का। मुंडन के। देखियौ, रेगिस्तान वाला तऽ वीडियो बनतै, लेकिन अखन चारू कता पानी आबि गेलै, बाढ़ि। बंगाल में रेगिस्तान के सीन चाही। आ ओहिमे बुलबुला के लो, बुलबुला के लो जेबै, पानि मे डूबि जेतै बेचारा। डूबा डूबा। डूबा डूबा हाँ के। डूबा डूबा। माला जी को कहिए ना गाना गाने के लिए, गाना मुंडन का। दियौ ना। हाँ, कनी गाबि दियौ कनी। दियौ मुंडन के। दियौ ने। दियौ ना। कहियो कहियो। गाबि दियौ, गाबि दियौ कनी एगो मुंडन के दियौ। मौआ गागर गरियो सुंदर नयनवा। अपने ने वो गेने रहिए गीत मुंडन वाला। कौन? अनना गजरौरी लठार आ बौआ लगबो ले तैयार। गा दियौ कनी एगो, नहि तऽ ओ गाबि दियौ ने अहाँके हजमा रे धीरे धीरे। कटे बुआ केस। नरम नरम। अजमा नरम नरम से काटी है बौआ के केस रे, बौआ बड़ दुलार छै रे ना। बौआ नरम नरम से काटी है बौआ के रे धोती तोरे दे बौरे, रे कुर्ता तोरे दे बौरे, पियर में रंग कदे बौरे, कि हजमा रे धीरे धीरे कटिया बौआ के केस की बौआ बड़ दुलारू छै करे, कि हजमा रे धीरे धीरे कटिया बौआ के केस की बौआ बड़ दुलारू छै करे। धीरे धीरे कटिया बौआ के केस की बौआ बड़ दुलारू छै करे, हजमा रे धीरे धीरे कटिया। एना करे काल्हि हिनके केस छिलवा दियै हाँ। आ मुड़न वाला बना दे। झूना लाल के केस छिला के मुड़न वाला बना देल जाय की? हाँ, ओहिमे लिखू, लिखू कमेंट में। कमेंट में लिखू। अहाँ सब कमेंट लिखबै तऽ केस छिला देतै, मतलब केस रहिए जेतै। नहि। बौआ के रे मौसी भारे पठौलन। अच्छा। बौआ के रे दादी भरि गाँव बाटलन। रे नानी। नानी तोरे दे बौरे, रे मौसी तोरे दे बौरे, हजमा धीरे धीरे कटिया बौआ के केस की बौआ देखियौ, बड़ अहाँ दुलारू अहाँ सब छै गेलियै हन, बेर बेर आबि रहल छै। फूफी जी के गाना के की भऽ गेलन? जा। बुझियौ। एखन हमर आवाज दबाई जाइ। 30 मिनट के जे छै से पूरा बनि गेल अहाँके। एखन लिखलखिन हन कते आयल हन कि फोफी जी के गाना की भऽ गेलै। कॉपी जी दियौ अपन। गाबियौ कनी। गाइयौ ने ये। ढोरबा इंग्लिश स्पीकिंग क्लास जी, सही बात कहले, ढोरबा इंग्लिश स्पीकिंग क्लास। हाँ, ई तऽ पूरा बुझियौ। गुदरी में, गुदरी में केने है क्लास। बुझियौ जे छै से ट्रांसलेशन में पूरा पास छथिन। ई जे छै कोनो शब्द के ट्रांसलेट कऽ दै छथिन कि एकर ट्रांसलेट कऽ दियौ तऽ कपार पर केस नहीं है। नहीं। कऽ दियौ तऽ ट्रांसलेट कह दियौ ने हिनका, एहिके बारे में ट्रांसलेट कऽ दियौ हिनका। अच्छा, ब्रेन के बारे में अंग्रेजी में कह दियौ एहिके ऊपर। केस किया उड़लै के बारे हाँ, में। एहिके बारे में कहि दियौ। केस किया उड़लै के बारे में कहियौ हिनका। क्वांटिटी से ने जे छै चल चट्टा हो गया आदमी बेल चट्टा। आई बेट विश्वास में आई सी इस पर मैं देखते कैसा नोटिस सी जो कहते मन संडे में लगा के उसमें लड़ने में लगा के लॉट संडे I get this box I never find this टकला एंड पकला। के बीच में आ गेलै यौ? फोफी जी, अहाँ एगो गाना गाबि दियौ, ओहिके बाद हमरा सबके फेर विदा हेतै। हम गाना गाबि हाँ हाँ दियै। गाना गाबि पक्का दियौ। गाबि दियै। हाँ, दियौ। जल्दी जल्दी। पनिया के जहाज से पलटनिया बनी हो पिया। अरे बा गए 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 गए। गयो। पनिया के जहाज से पलटनिया बनी हो पिया, पनिया के जहाज से पलटनिया बनी हो पिया, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया, झुमका बंगाल से लेने अइहा हो पिया, झुमका बंगाल से, झुमका बंगाल से हो, झुमका बंगाल। कऽ देलियै से। आब कतऽसँ पैड आ ढोलक आनितियै यौ सरकार? ने पैड बजबऽ अबैया, ने ढोलक बजबऽ अबैया। फोफी जी को कहिए गाना गाने के लिए। अहीं सबके फरमाइश पर तऽ हुनका कहलियनि आओर गाना गेलखिन हन। केहन लागल अहाँ सब जरूर लिखू। आओर दर्शक बंधु, हम सब जरूर हफ्तामे एक दिन लाइव आयल करब। हमर सबके जतेक चैनल यऽ सब सब्सक्राइब कऽ लेब। फेसबुक पेज चूनालाल कॉमेडी आओर मैथिली कॉमेडी ढोरबाके अपने सब जे छै से जरूर पेजके फॉलो करब। हर दिन ओहो परमे वीडियो देखऽके मिलत अहाँके। आओर हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blog, Mithila Dham, Phophi blog, ई सारा चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। आओर एक चैनल छै मैथिली ड्रामा कंपनी, तकरो सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि ओहो परमे जे छै से हर दिन वीडियो अहाँके देखऽके मिलत। आओर हर दिन बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हमसब मेहनत कऽ कऽ बनाबै छी, अहाँ सब जरूर देखल करू। ए एम फिल्म प्रोडक्शन पर भी हर रोज वीडियो जाइए। बुझियौ तऽ फिल्म जकाँ हमसब चाहै छी जे बनाबी, बस समयके वजहसँ कम समय रहै छै आओर कम हमरा सबके पास संसाधन छै। कम संसाधनमे आओर कम समयमे जाहि तरहके हमरा सबके पास टीम छै, ओहि हिसाबसँ हमसब बनाबै छी, ताकि चाहै छी जे जेना भोजपुरी भाषा हर जगह गेलै हन, भोजपुरीमे हर तरहके वीडियो बनै छै, तेनाहितो मैथिलियोमे बनै, आओर जे मिथिलाके दर्शक छथिन, मैथिलीके दर्शक, हुनको सबके हर दिन एक नया चीज देखऽके मिलै। बहुत सारा गोटे लोक लिखैत रहै छथिन कि लोकेशन किया नहि चेंज होइए, ई एना रहैए, ओना यऽ। देखियौ, हमहूँ सब सएह चाहै छी, लेकिन अहाँ सबके पता रहबाक चाही कि अपना सबके ओतऽ शूटिंग करऽके कोन जगह छै। अगर कतहु भी अहाँ बाहर जाइ छियै आउटडोरमे शूटिंग करऽके लेल, तऽ ओ पब्लिक डिस्टर्बेंस कते ज्यादा रहै छै, लोक अहाँके शूटिंगे नहि करऽ आओर देत। मान के चलू बहुत कतऽ घूमे वाला बहुत जगह ज्यादा पर। भीड़ भऽ जाइ छै बाहर, मतलब रास्ता जाम भऽ गेल। ओतऽ जे छै से एक दोसरके, मतलब जतेक लोक ओतऽ जमा होइ छथिन, आपसेमे सबके विवाद हुअ लगै छै। तऽ बहुत सारा चीजके देख कऽ हमसब बाहर नहि जाइ छियै, आओर किछु सेटअप वगैरह बनेने छियै, ओतहि शूट करै छियै। बस अहाँ सबके हर कमेन्टके पढ़ै छियै। अहाँ सब इहो कहै छियै जे कमेन्टके जवाब नहि दै छै, लेकिन कमेन्टके जवाब एहि दुआरे नहि दऽ पबै छी कियाकि चाहै छी जब लाइव आबी तब कमेन्टके जवाब देबै, आओर चाहै छी स्पेशल एगो एहन दिनके बनाबी जे दिनके सारा कमेन्ट पढ़ी आओर हर आदमीके रिप्लाई दऽ पाबी। समयके वजहसँ अहाँ सबसँ नहि मतलब जवाब दऽ पबै छी। कोनो प्रकारके अगर त्रुटि हैत तऽ अपने सब क्षमा करब। हमसब हर हमेशा अहाँ सबसँ बनल रहब, जेनाहिते एते दिनसँ अहाँ सबके साथ बनल छी मनोरञ्जन जगतसँ, तेनाहिते बनल रहब, आओर हेतै तऽ एनाहिते बढ़िआँसँ बढ़िआँ वीडियो बना कऽ अनैत रहब। सावन आबऽवला छै आओर बढ़िआँ बढ़िआँ सावनके तैयारीमे हमसब लागल छी। चैनलसँ बनि कऽ रहब, बढ़िआँ बढ़िआँ वीडियो देखऽके मिलत। बस अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर नोटिफिकेशन ऑन कऽ लेब। बहुत आदमी नोटिफिकेशन ऑन नहि करै छथिन, तऽ जे हमसब नया वीडियो बनेलहुँ ओ वीडियो पहुँच नहि पबै छनि, आओर पुरने वीडियोके ही ओसब देखैत रहै छथिन, आओर हुनका ई लगै छै कि इएह वीडियो छै। बहुत गोटे फोन करै छथिन, आइयो नया वीडियो तऽ बनेबे नहि करै छियै। एक्चुअलीमे हुनका पासमे मतलब ओ जे हमसब बनबै छी ओ पहुँच नहि पबै छै, कियाकि नोटिफिकेशन ऑन नहि करै छै, सिर्फ सब्सक्राइब कऽ दै छथिन। ओहिके बगलमे जे बेल आइकन रहै छै, ओ बेल आइकन दबा कऽ नोटिफिकेशन ऑल कऽ देथिन तऽ सारा वीडियो जायल करतै। तऽ बस अहाँ सब जे छै से एनाहिते आशीर्वाद दियौ, प्यार दुलार सब कलाकारके, आओर सब कलाकार एनाहिते दिन राति मेहनत कऽ कऽ अहाँ सबके बस घर बैसल आनन्द एनाहिते दियाबैत रहता, अपने सब मनोरंजन लैत रहब। फेर मिलब नया एपिसोड लऽ कऽ, नया वीडियो लऽ कऽ आओर नया लाइव के साथ में किछु बढ़िया चीज लऽ कऽ। आशीर्वाद प्यार दुलार बनेल रहू। शुभ रात्रि अहाँ सबके। अहाँ सबके हमेशा मनोरंजन कराबैत रहता हमर सबके कलाकार, ई हमरा वादा अइ। बस इएह के साथ गुड नाइट। गुड नाइट। जय मिथिला। जय मैथिली। जय मैथिली। जय मैथिली।